Hello Mithila of Democratic India. Welcome you Mithila TV, which has been serving Mithila and Maithils through various ways and angles without any partiality. In this video you will be listen a young Maithil who is a B.Tech engineer and blindly supporter of BJP and Narendra Modi. No doubt there is a hole in his soul through which you can also see that he also love Mithila and Maithils. Henceforth, Mithila TV gave him an opportunity of right to speech. Now he and you decide the future of Mithila. अपने तमाम आबाल वृद्ध के स्वागत अछि मिथिला टीवी में। अपने सब सुनू प्रशांत कुमार झा एक इंजीनियर के जुबान सँ मिथिला आ मोदी के बीच एक्सप्रेस वे सामंजस्य शीर्षक चुनाव परिचर्चा 2019 के तहत अपने सँ निवेदन जे मिथिला टीवी के सर्वप्रथम सब्सक्राइब करू तहने एहन एहन वीडियो प्रतिदिन अपने के भोर भोर दस्तक देत। आउ आउ अपने के लऽ चलै छी अनरा ठारी मधुबनी बिहार। श्रीमान, आइ मिथिला टीवी के चुनावी परिचर्चा में अपने के हार्दिक अभिनंदन है। आइ अपने सबसे पहिने अपने अपन नाम, पिता के नाम, गाम के नाम और कोन दल के अपने समर्थक छियै सेहो एकटा बतबियौ। सर, हमर नाम प्रशांत कुमार झा भेल। पिताजी के नाम श्री रघुनंदन झा, अवकाश प्राप्त प्रधानाध्यापक जी जी लक्ष्मी हाई जी स्कूल और हमर जी। घर ठाढ़ी भेल, अंतरा ठाढ़ी प्रखंड, जी मधुबनी जिला। जी जी और हम कोन भाजपा के दलसँ अपने भाजपाके समर्थक छियै? बहुत बहुत नीक बात। आइ भाजपामे पूरा देश ये, मिथिलाञ्चलो भाजपामे अइ आओर सङ्ग सङ्ग अपनेके प्रोफाइलसँ हमरा एहिठमा देखाइ दऽ रहल अइ स्क्रीनपर जे अपने एकटा बी टेक छियै तऽ एकटा शिक्षित छियै, युवा वर्ग छियै आओर युवा वर्ग एकटा मैथिल युवा वर्ग आइ भाजपाके समर्थक। तऽ आब एकटा सवाल सर एहिठाम बनै छै अपनेसँ जे आइ एकटा परिचर्चाके विषय सबसँ पहिल सवाल बनै छै जे मैथिल आइ 70 वर्ष बितलाके बादमे आइ मैथिल ककरा वोट दैथ आओर किएक वोट दैथ? आइ मैथिल जे छै से एखन तक तऽ राजदोके सरकार रहलै बिहारमे, कांग्रेसेके सरकार रहलै, लेकिन मिथिलाञ्चलके हितमे केओ नहि केलकै। चाहे ओ अहाँ अगर अगर केओ केबो केलकै तऽ सिर्फ सिर्फ भाजपा, कियाकि 2003 ईस्वीमे मैथिलीके अष्टम अनुसूचीमे जे स्थान भेटलै ओहो अटल जीके समयमे देल गेलै। आओर तकर बाद एखनो जे रामायण सर्किट जे अछि ओहो मोदी जीके टेन्योरमे भेलनि। ई छै जे मने आओर जे भी छै भाजपा के अलावा सब ठगे के काज केलकै मिथिलांचल से। लेकिन एखनो ई नहि छै, तऽ एखनो आइ बहुत काज बाकी छै मिथिलांचल मे। जी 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 आइ युवा वर्गके रुझान भाजपाके तरफ छै, ई नीक संकेत दऽ रहल अइ, एकटा स्थायी सरकार बनेबाके पक्षमे छै युवा वर्ग। मैथिलो युवा वर्ग अपन समर्थन दऽ रहल छथि, पिछलो चुनावमे देलखिन। तऽ श्रीमान, पिछला चुनावमे जखन भाजपाके अपने सब समर्थन देलियै, वोट देलियै, तखन हुनकर सरकार बनलनि, पूरा मिथिलाञ्चलसँ भाजपाके वोट गेलनि। तऽ एहि 5 वर्षमे मोदीके टेन्योरमे मिथिलाके लेल, स्पेशल मिथिलाके लेल की भेटल? जेना 6 6.5 करोड़ पॉपुलेशन अइ गुजरातके। गुजरात भारतमे अंग्रेजेके शासनकालमे विकसित राज्य छल आओर मिथिलाञ्चल विकसित राज्य नहि छल। तऽ आइ जहन मोदीजी एलखिन तऽ मोदीजीके शासनकालमे मिथिलाके लेल की भेल, तकर एकटा आउटपुट अपने की गिना सर सकै एखन छी? रिसेंटलीए जेना छै, मने एखन एतेक दिनसँ एकटा एयरपोर्ट नहि छलै दरभंगामे। एयरपोर्ट के बारे में तऽ आइ ओकर कलई खुलि गेल जे आइ तऽ कंपनी कहि ओकर देलक सर कि जे हम दू ओकर हजार भेलैए तेइससँ पहिले लेकिन बुक नहि करब। लेकिन सर इहो सोचै वाली बात छै, एक्चुअली ओकर जे काज जे छै ओ कनि विलम्ब मने एखन सोझे कऽ रहल नहि छै। आइ तऽ आइ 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 तऽ टर्मिनल बिहार भी। सरकारके तरफसँ जखन हुनका लगमे आइ हुनका तरफसँ जहन हुनका क्वेश्चन पूछल गेलनि जे कंपनी कहि रहल अइ जे बिहार सरकारसँ पुछियौ, तऽ बिहार सरकार कहि रहल अइ कि जे हमरा एहिठामसँ फंडे नहि रिलीज भेल छै, तऽ कंपनीके काज केना रुकतै, केना केना चलतै काज, काज रुकल यऽ। तऽ जहन फंडे रिलीज नहि भेलै तखन केना कहै छलियै कि जे 1 तारीखसँ बुकिंग हेतै? चलू, हमरा उम्हर नहि जेबाक यऽ, समय कम यऽ। हमरा कहै मतलब कि जे हवाई अड्डा जे अहाँ सब गिनबै छलियै से पूरा पूरा खोखला निकलि गेल। आब ओ बात अपने सबके नहि चलत। आओर देशमे सर, जे विकास लेकिन भेलै लेकिन तही ई छै विकासके सर, सङ्गे जोड़ि कऽ ई छै मिथिला सर, जी सोचै वाली बात जी जे जी मने ई पुरान स्कीम के कारण मने भऽ रहल छै। आइ नहि काल्हि मतलब ओ तऽ हेबे करतै। भऽ सकै छै महीना भरि लागि जाय, 2 बिल्कुल महीना, हेतै। आओर आइ तक एना नहि भेलै, इहो एकटा बिल्कुल सोचै वाली बिल्कुल बात छै। बिल्कुल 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 कंपनी कहि रहल है कि जे हमरा लगमे आयल ई टेंडर आओर हम करब, आओर 2023के हमरा आओर टारगेट सर हम देलहुँ हँ, आओर दू सर हजार तेइसमे कोनो हम भी एकर बुकिंग कोनो करब। भी जे प्रोजेक्ट छै, ओ चाहे गवर्नमेंट के होय या फिर प्राइवेट सेक्टर के, ओ कनि ने कनि आगू पाछू मने भए जी जाइ जी छै। ओ तऽ बिल्कुल मने हेतै। विलम्ब बिल्कुल छै भऽ बिल्कुल जाइ। हेतै, बिल्कुल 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 हेतै। तऽ श्रीमान, आइ एकटा अपनेके पोस्ट हम देखलहुँ हँ जे अपने केओ टैग केने छथि, जाहिमे कि आइ चूँकि अपने मिथिलाञ्चलसँ ई इंटरव्यू दऽ रहल छी, ई बहुत पैघ खुशीके बात यऽ जे आइ मिथिलाके धरतीसँ आइ हमरा दिल्ली हम आइ देख रहल छी आओर ओहिठामनके आवाज हम अपना श्रोता सब्सक्राइबरके बहुत सुनेबनि धन्यवाद। आओर ई बहुत पैघ खुशीके बात यऽ कि मिथिलाञ्चलके मधुबनी क्षेत्र जे यऽ से सदासँ रहि गेल हुकुमदेव जीके अन्दरमे रहि गेल। आइ भाजपा फेर एखन हुकुमदेव जी सङ्गे मिलि कऽ चुनाव लड़ि रहल छथि। जखन एहन कोनो बात हेतै आगामी, तऽ भाजपासँ अगर ओ अलग भऽ जाइ छथिन तहन भाजपा तऽ फेर कहतै कि जे ओ हमर हमर क्षेत्र नहि अइ। तहन तऽ मधुबनी फेर उपेक्षितके उपेक्षिते रहि गेल, जेनाकि पहिलेहो भऽ चुकल अइ। तऽ की एहन मजबूरी छै जे एकटा वंशवादेके वोट टिकट देल जाय? एहिके एहिपर मिथिलाञ्चलके लोक एकरा कोन आधारसँ देखै छथिन कि जे फेर फेर मोदीजीके सीट वोट दऽ रहल छियै या हुनका अशोक यादवके वोट देबऽ चाहै छियनि? सर, हम हमसब या फेर जे भी छथि, मने भाजपाके जे समर्थक छथि, ओकर एकेटा मोटिव छै जे मने ओहिठाम कोनो इंडिविजुअल, चाहे ओ हुकुमदेव जी या फेर केओ भी एहन मने भाजपाके उम्मीदवार नहि छथि। ओहिठाम मोदीजीके मने हाथ मजबूत भऽ रहल छै, अगर एकटा कमल खिल रहल छै एकर एकर मधुबनीसँ एकर या फेर एकर बेनिफिट जे छै से जिनका भेटै छनि, आइ अशोक यादव यदि जीतै छथि तखन तऽ ओ फेर जे छै से मिथिलाके जे छै से ओहिना ओ इग्नोर करथिन जेना हुनकर पिताजी केलखिन, किया तऽ ओ कहथिन कि टिकट वोट तऽ अहाँ जे छै से मोदीजीके देलियै, हमरा तऽ देने नहि छी। एहिपर एहिठमनके सर लोकके सर मानसिकता की लेकिन छै? जी जी सर, लेकिन आइके डेटमे जे छै से मने जनता बहुत हूँ जागरूक हूँ छै आओर हुकुमदेवो जीके जहाँ तक टेन्योर छनि, ओहि टाइममे मने जे अष्टम अनुसूचीके जे भेल छलै, तऽ आओर ओहिसँ पहिनेहो मैथिलीमे शपथ लेने हूँ हूँ छलै। हूँ हूँ बिल्कुल बिल्कुल। आब एकटा सवाल सर अपनेके बनैया जे मिथिलाञ्चलके एकटा बी टेक अपने छियै, आओर अपने बी टेक जे छै से कतऽसँ केलियै? सर, हम B tech ji RIET जयपुरसँ केने छियै, राजस्थान इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग टेक्नोलॉजी। राजस्थानसँ केलियै। सर, अपने ओहिठमनसँ IIT के टॉपर स्टूडेंट भऽ चुकल अइ, अपने एकटा बी टेक एकटा सब एकटा नीक स्टूडेंट अपन रिजल्ट प्राप्त बी टेक छियै, तऽ एहन की मजबूरी छलै जे ओहिठमन एतेक हाई स्किल डेवलप स्किल भेलाके बावजूदोमे ओहिठमन एकोटा जे छै से IIT के कॉलेज नहि अइ, मेडिकलके कॉलेज नहि अइ, MBA के कॉलेज नहि अइ, सेंट्रल यूनिवर्सिटी नहि अइ? तऽ आब ई बताउ, जहन अहाँ सब जब नवयुवक छियै तहन अपने सब जे भाजपाके लेल एतेक मेहनत कऽ रहल छियै, तऽ की अपने सब आगाँ बढ़बै तऽ एहिपर कखनो मोदीजीके ध्यान दिएबै ने? जी, जरूर देबै। आब एकटा बात आओर बनैए सर, कि जे सूत्र बता रहल अइ जे मिथिलाञ्चलमे तमाम मिथिलाके जे सीट यऽ से BJP के जा रहल छनि, आओर मोदीजी जखन दरभंगामे भाषण देलखिन हेँ, मुजफ्फरपुरमे भाषण देलखिन हेँ, तऽ ओहिठमन ओ कोनो इन्फ्रास्ट्रक्चरके बारेमे नहि कोनो बात बतेलखिन हेँ। आओर ओहिठमनके स्टूडेंट यूनियन कहि रहल अइ कि जे हमरा विकास बोर्डके स्थापना करू। एहि बातसँ अपने कतेक सहमत छियै? देखियौ सर, मने जहाँ तक छै, भऽ सकै छै जे मने कोनो संगठनसँ या फेर ओकर विचारधारासँ अलग भऽ सकै छी, लेकिन जहाँ तक मिथिलाञ्चलके छै तऽ ओहिमे ओकर हम समर्थन करै छी। आओर एक्चुअली जे फैक्ट छै जे मने मिथिलाञ्चल जे है से एखन सबसँ पिछड़ल अगर देशमे कहि सकै छियै तऽ मने दुर्भाग्यसँ मने छै, तऽ मिथिला डेवलपमेंट बोर्डके हम समर्थन करै छी। बिल्कुल बिल्कुल। एहन कोनो एकटा UNA के एकर अगर कोनो एकटा इनिशिएटिव UNA के सर्वे अइ जे ओ कहने अइ जे विश्वमे जे नेटिव छलै, जे स्थायी मूल निवासी छलै, ओ आब एकटा बर्बादीके कगार पर चलि गेल छै, जाहिमे कि भारतसँ दू टाके नाम देने छै, कश्मीरी पण्डित आओर मैथिल पण्डित। ओ नेटिव आब एकदम अन्तिम कगार पर पहुँच गेलै, आब ओ बर्बाद होमऽ जा रहल अइ, खतम हुअ जा रहल अइ। तऽ एहि बातके अपने सब कतेक गहराइसँ लेलियै? सर, एक्चुअली ई छै जे मने कोनो भी जे सर्वे छै ओ मने ओते एग्जैक्ट नहि भऽ पाबै छै ओ सर्वे। जेना मतलब जेना कश्मीरी पंडित जे छै से ओहिठाम अपना घरसँ हटि गेलै, कश्मीरसँ हटि गेलै, विस्थापित भऽ गेलै। मिथिलासँ मैथिल पंडित जे छै से हटि गेलै। कश्मीरके पंडित भारतके हिन्दी व्याकरण देलकै पाणिनि जी, मैथिल पंडित भारतके संस्कृत सहचर देलकै। आब यदि ई दुनू पण्डितके अगर पलायनके रास्ता देखा देल गेलै तखन तऽ ओ अपने विलुप्त भऽ गेलै। तऽ एहिठमन जखन भारतके विकास भऽ रहल छै ताहिठमन मिथिलाके विकासके लेल कतहुसँ कोनो दूर दूर तक किछु देखाइ दैए अहाँके कि जे फेरसँ अगिला 5 सालमे मोदीजी एहिपर कोनो स्पेशल किछु करथिन? हँ जरूर, अगर मने आओर हुनकर जे मोटिव छनि मोदीजीके ओ छै सबका साथ सबका विकास। मने कोनो ई नहि छै जे मने एकटा गुजराते रीजन लेल या फिर मने कोनो भी जे बनि रहल छै, मने कोनो भी इन्वेस्ट भऽ रहल छै एहिठाम, अगर मतलब ई 5 सालके अन्दर अगर भेलै इन्फ्रास्ट्रक्चरके विकास तऽ भऽ सकै छै जे मने ई 5 सालमे एहिठाम इंडस्ट्री पर फोकस कयल जाय। मने आओर मेन जे प्रॉब्लम छै ओ माइग्रेशन जी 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 छै प्रॉब्लम, तऽ ओकर तऽ ई माइग्रेशनके रोकनाइ सबसँ मूल समस्या अइ। एहि माइग्रेशनके रोकऽके लेल युवा वर्गके तरफसँ, अपने सबके तरफसँ भाजपाके कहियो कोनो तरहक एकटा सुझाव अपने सब देलियै ने? सर, हमसब मतलब बराबर अगर हुनकोसँ अगर मने भेटो होइए मने कोनो मिथिलाञ्चलके कोनो अथीसँ, तऽ हमसब बराबर मने पर्यटन स्थल या फेर जे मिथिलाञ्चलके जे भी मूलभूत छै समस्या ओकरा उठबैत रहै छी। तऽ आब एकटा बात अपने अपने बतबियौ कि जे आइ जे देखऽमे आबि रहल अइ कि जे सम्पूर्ण मिथिलाञ्चल आइ जहन भाजपाके सरकार फेरसँ बनबे टा करतै, तय बात छै जे हुनके सरकार बनतनि, तऽ ओ सरकार बनलाके बादमे दिल्लीमे सेहो एहन देखल जा रहल अइ जे मैथिल जते छथि से सब बी जे पी के वोट दऽ रहल छथि, सब बी जे पी के तरफ हुनको रुझान छनि। तऽ जखन एक तरफा जन बी जे पी जी जी बी जे पी के सब सातोमे सातो सीटमे छै। जी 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 अपनेके एकटा एकटा हम पोस्ट 30 अप्रैलके 8:06 अपनेके हम सुना रहल छी जे अपनेके चढ़ल अइ। एहिमे सबसँ बड़का अजगुत आइ देखल आ सुनल जे मधुबनीके शकील अहमदके प्रचार गाड़ीसँ जगन्नाथ मिश्राके जिन्दाबादके नारा सुनल गेल। एहि बातके अपने की कह की एकर तात्पर्य की छै? सर, एक्चुअली ई छै जे ई जे पोस्ट छै से मने कोनो हमर ओ नहि टैग छलै, केने मने छथि। ई छलै जे मने हम एकरा मने अच्छा अच्छा शेयर अच्छा केने छलियै। लेकिन सर, ई छै जे मने हमर सबके जे मेन मोटिव अइ या फेर मने एकटा घरके जे संस्कार छै या फेर जे मने ओतेक मने छथि, मने एकटा वेटरन लीडर छथि, तऽ मने अपार्ट फ्रॉम पॉलिटिक्स हुनकर मने हर जगह मने एकटा आदर छनि आओर जे मिथिलाञ्चलके विभूति छथि हुनका मने अपार्ट फ्रॉम पॉलिटिक्स हुनका लेल आइ हर वक्त आइ मने आइ अपने आदर युवा छियै सम्मान छै। आओर आइ युवाके ऊपरमे सभटा जिम्मेवार बनै, सभटा जिम्मेदारी युवेके कंधा पर रहै छै। युवा चाहै छै तऽ रुख बदलि दै छै, राजनीति चाहै छै तऽ हवाके रुख बदलि दै छै, आओर युवा चाहै छै तऽ राजनीतिके रुख बदलि दै छै। आब अपनेसँ अन्तिम सवालके एकटा सवाल यऽ जे की अपने सब मैथिल उम्मीद कऽ सकैए जे अपने सब भाजपाके लेल एतेक मेहनति करै छियै तऽ अपने सब मैथिलके कोनो एकटा नीक चीज उपहारके तौर पर दिएबै अगिला 5 सालमे? जी जरूर। आइ अपने तमाम मैथिलके, मिथिला टीवीके सब्सक्राइबर श्रोता दर्शकके आइ की शुभकामना देबऽ चाहै छियनि, की कहऽ चाहै छियनि जे वोट ओ ककरा देथि आओर किएक देथि? सर, हम अपनेके चैनलके माध्यमसँ जे भी श्रोतागण देखतै हुनका इएह कहबनि जे मने भारीसँ भारी संख्यामे मतदान करथि आओर देशके लेल एहिठाम दूटा ताकत छै, एकटा देश विरोधी छै आओर एकटा छै जे मने राष्ट्रवादी छै। तऽ राष्ट्रवादी सरकारके भाजपा जे छै ओकर कमलके बटन पर निशान ईवीएम पर दबा कऽ भारीसँ भारी मतसँ जे भी छथि भाजपाके प्रत्याशी हुनका जीता कऽ मोदी जी के हाथ बिल्कुल, मोदी जी के हाथ मजबूत भेनाइ जरूरी है। आइ देश के स्थायी सरकार के जरूरत ये। आओर जे भी श्रोता छथि से अहाँके चैनल जेकि मने मिथिलाञ्चल लेल अछि समर्पित, ओकरा मने लाइक, शेयर और subscribe. Thank you, thank you sir, thank you, a lot of thanks. Okay sir, okay. बिल्कुल, आइ चूँकि अपने गामसँ एकटा वीडियो बना रहल छी सर, एकटा हमर अपन हार्दिक अपन व्यक्तिगत हमर इच्छा अछि जे अपने कैमरामैनके इशारा कनि करितियै जे ओहिठमनसँ अपने मिथिलाके ओहिठमनके माटिके ओहिठमनके लोकके अपने आसपासमे जे केओ लोक छथि तिनको एकटा हमरा ओहिठमनसँ कनिटा फिगर ओहिठमन दऽ दैतथि। आइ बहुत खुशीके बात यऽ जे आइ हम अंडाठाड़ी पहुँच चुकल छी। अंडाठाड़ीसँ ई वीडियो बनि रहल अइ। आइ ई गर्वके बात यऽ मिथिला टीवीके लेल जे आइ अंडाठाड़ीसँ वीडियो बना रहल अइ। अपने कैमरामैनके कहितियै जे कनिक अपनाके सङ्गे अगर अपनेके माता छथिन, पिता छथिन, केओ आओर दोस्त छथिन, हुनको सबके ओहिके सङ्गे कनि फोन घुमा दैतै कनि। जी हँ, हुनकर फोटो ओहि साइडमे कऽ। बहुत बहुत धन्यवाद सर। बहुत बहुत thank you. धन्यवाद sir. Thank you sir, thank you, a lot of thanks. Okay sir, okay. हो नहि रहल छै। कऽ दिअ। दुखा गेलै। कऽ दिअ। हँ, मोबाइल कल कर सेवा केना। हँ। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपनेके ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com।